नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करी समाचार विस्तार से। नुआकोटक तुपचेश्वर गाउँपालिका 1 ह्याङफेदी में शुक्र के साँझ भेल मिनी ट्रक दुर्घटना पर मृत्यु गुमनिहार के संख्या 20 पहुँचल अछि। घायल 15 गोटे काठमांडू में उपचार भ रहल अछि। बा 3 ख 3913 नंबर के मिनी ट्रक दुर्घटना भेला से 18 गोटे घटना स्थले में मृत्यु भेल छल। जिला प्रहरी कार्यालय नुआकोटक प्रहरी नायब परीक्षक भीमलाल भट्टराई के अनुसार थप 2 गोटे के सेहो मृत्यु भेल अछि। एक के अस्पताल ल जेबाक आ दोसर उपचार क्रम में मृत्यु भेल अछि। दुर्घटना में 3 महिला आ 17 पुरुष के जान गेल। हाल धरि 5 गोटे के मात्र शनाखत होब सकल अछि। प्रहरी के अनुसार मृतक मध्ये रिफल तमाङ, आइते तमाङ, रितेश पंडित, केनहब तमाङ आ सुखराम तमाङ के मात्र पहिचान खोजल अछि। काठमाडौँ पहुँचौने 8 गोटे के शिक्षण अस्पताल आ 7 गोटे के बीपी स्मृति अस्पताल में उपचार भ रहल प्रहरी जनौलक अछि। तमाङ समुदाय के सांस्कृतिक पाबनि मना कऽ घुरि रहल सब दुर्घटना में पड़ल छल। मिनी ट्रक सड़क से करीब 500 मीटर नीचा दाँती नदी में खसल छल। जनकपुर धाम उप महानगरपालिका द्वारा शुक्र दिन से पेंट वितरण कार्य के विधिवत शुरुआत केलक अछि। उप महानगरपालिका सड़क कात में पड़बाक घर सबके एक एक रंग करबाक उद्देश्य से पेंट वितरण केलक अछि। उप महानगरपालिका कार्यालय में काल्हि आयोजित एक कार्यक्रम में 15 गोटे पेंट चाही कहि कऽ देल निवेदन अनुसार ओ सब उप महानगरपालिका मेयर लाल किशोर शाह, प्रमुख प्रशासकीय अधिकृत उमेश ढुंगाना, अधिकृत प्रदीप शाह, वरिष्ठ इंजीनियर वीरेंद्र यादव पेंट वितरण केलक अछि। पेंट वितरण समारोह के संबोधन करैत जनकपुर धाम उप महानगरपालिका मेयर लाल किशोर शाह अपने पेंट केला से कलर मैच नहि भेलाक कारण से एके ठाम से पेंट उपयुक्त हेबाक बतौलनि। जनकपुर धाम के केसरिया रंग से रंगेला बाद पौराणिक मिथिलाक राजधानी जनकपुर धामक झलक एबाक बतौलनि। मुख्यमंत्री लालबाबू राउत देश के समृद्ध बनाब कालाधन जमा करऽवाला सबके निरुत्साहित कयल जेबाक बतौलनि अछि। जनकपुर धाम में काल्हि सम्पत्ति शुद्धिकरण अनुसंधान विभाग के कार्यक्रम में मुख्यमंत्री राउत देश के समृद्ध बनाब कालाधन संबंधी सम्पूर्ण कामकाज रोक कड़ा कानून निर्माण कयल जेबाक बतौलनि। ओ भ्रष्टाचार अन्त्य कर उपरे सँ सम्पत्ति शुद्धिकरण अभियान चलाओल जेबाक सेहो बतौलनि। साँच्चीकै भन्ने हो भने मुलुक होइन प्रदेश स्थानीय यो मुलुक नै समृद्ध गर्न यदि बनाउन चाहन्छु भने डर्टी मनी, ब्ल्याक मनी यो सबै कुराको धन्दा चाहिँ यसलाई रोक्नुपर्छ र यो रोक्नको लागि कडाभन्दा कडा कानुन निर्माण गर्नुपर्छ। कडाभन्दा कडा कानुनले मात्र यसलाई मुलुकलाई निकास दिन सक्छ र मुलुकलाई समृद्धि र विकासतिर लग्न सक्छ। नारामा मात्र होइन, नारामा मात्र होइन। खुबै बहुत राम्रो स्लोगनको कुरा यस्ता कुराहरू त गर्दा हुन्छ, तर व्यवहारमा यदि राम्रो यदि हामी बनाउन चाहन्छौँ, मुलुकलाई समृद्ध र विकसित बनाउन चाहन्छौँ, मुलुकलाई एउटा सबैको आकर्षणको केन्द्र बनाउन चाहन्छौँ, ठिकै छ यहाँले त नाम लिनु हो, भ्याट नै छल्ने गर्छ तर रुख नै उखेलेर खाँदैनन् उनीहरू। फल दुई चारवटा टिपेर खानु कुनै मलाई लाग्दैन। मुख्यमंत्री राव शुद्धिकरण अनुसंधान विभाग छोट सिन सबके मात्र कार्रवाई करैत अयला से भ्रष्टाचार नियंत्रण में सफलता प्राप्त होने सकल सेहो बतौलनि। कार्यक्रम में भौतिक विकास पूर्वाधार मंत्री जितेंद्र सोनल संपत्ति शुद्धिकरणक विषय में स्थानीय तह में सेहो जागरूकता आवश्यक रहल बतौलनि। महानगरपालिकाको लेभलमा, उपमहानगरपालिकाको लेभलमा अथवा गाउँपालिका समेतको लेभलमा पनि यस्ता कार्यक्रमहरू, गोष्ठी सेमिनारहरू आयोजन गरियो भने तत्तत् ठाउँका सरोकारवाला पनि यस विषयमा गम्भीर र संवेदनशील हुनेछ भन्ने हामी विश्वास लिन्छौँ। कार्यक्रम में आर्थिक मामिला तथा योजना मंत्री विजय कुमार यादव, आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव, पर्यटन राज्य मंत्री सुरेश मंडल, विभाग महानिर्देशक जीवन प्रसाद सिटवा लगायतक उपस्थिति छल। उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्री मातृका प्रसाद यादव आ भाषण नहि भऽ कऽ काज कऽ कऽ देखेबाक समय आयल बतौलनि अछि। धनुषाक धनुषा धाम उद्योग वाणिज्य संघक उद्घाटन कार्यक्रम में मंत्री यादव विकासक काज में राजनीतिक भऽ रहल कहैत आब बात नहि काज करबाक समय आयल बतौलनि। ओ धनुषा धामक विकासक लेल संघीय सरकार हरेक किसिमक सहयोग लेल प्रतिबद्ध रहल सेहो बतौलनि। लड़ाई में हमसब पिचा गेल छी। बड़का सब तऽ चलि गेलै, अब हमरे अहाँके पार्टी में बड़का बड़का भऽ गेल। हेम बहादुर चलि गेलै, राजा ज्ञानेन्द्र चलि गेलै, तऽ बड़का के बात करते आब तऽ कएटा बड़का भऽ गेल। हमसब चाहै छलियै कि ई के ई धनुषा धाम जनकपुर के बाद दोसर केंद्र बने, कैला तऽ एकर ऐतिहासिक मंत्री यादव वन जंगल बाणगंगा धनुषाधाम मंदिर संरक्षण तथा चिड़ियाखानाक निर्माण कऽ कऽ पर्यटक सबके आनबाक दिस सबके ध्यान देबऽ आग्रह केलनि। कार्यक्रम में प्रदेश सांसद किशोरी शाह कमल धनुषा धामक विकासक लेल अपना सब प्रतिबद्ध रहल बतौलनि। दौरान करी एगो कार्यालय के उद्घाटन भेलै, हमरा लगल जे उ बिल्डिंग कुछ हद तक में एगो कनिक बढ़िया हमरा बुझायल। ओहि ने यदि बिल्डिंग सब बना कऽ व्यवस्थित ढंग से दुकान सब अपने सब चलेबे और व्यापारी सबके आकर्षण बढ़िया, जे आदमी पर्यटक सब अयतै आकर्षण के रूप में ई जगह के स्थापना अपने सबके कराबऽ के सेहो दायित्व बनै छै। ताहि लऽ कऽ व्यापारी सबसे अनुरोध है कि जगह के व्यवस्थापन अपन सबके जे घर सब है, अपने सबके अपने सबके दुकान सब छै, एकर बढ़िया ढंग से अपने सबके कहै छै एहिके विकास करू। तहिना सांसद रामचंद्र मंडल धनुषा धामक विकासक लेल आयल बजेटक विषय में जानकारी देने छलनि। भऽ सकै छी यदि अहाँके हमरा सबके अकेले लगानी नहि कऽ सकै छी तऽ अहाँके 100टा 50टा व्यापारी सबके एकठमन सेंट्रलाइज कऽ कऽ पूँजीके अहाँके केंद्रीकृत कऽ कऽ एकटा विशाल पूंजी निर्माण कऽ कऽ हमसब उद्योग संचालन कऽ सकै छी कि नहि कऽ सकै छी? ई संभावना हमरा सबके अपनो हाथ में बहुत ज्यादा अहाँके संभावना सब है, जे संभावना के यदि हमसब इम्प्लीमेंट करे के काज करबै तऽ अहाँके धनुषा धाम के अहाँके विकास हमसब कऽ सकै छी। कार्यक्रम में धनुषा धाम उद्योग वाणिज्य संघक अध्यक्ष किशोरी ठाकुर, पूर्व सांसद महादेव यादव, नेत्री शिला यादव लगायतक उपस्थिति छल। उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्री मातृका प्रसाद यादव समृद्ध देश निर्माणक लेल उत्पादनमूलक उद्योग संचालन में जोड़ देबाक बतौलनि अछि। काल्हि सिरहाक गोल बाजार में उद्योग व्यापार संघक नवनिर्वाचित पदाधिकारी सभक पदस्थापन तथा शपथ ग्रहण कार्यक्रम में मंत्री यादव व्यापार मात्र देश समृद्ध नहि हेबाक कहैत व्यवसायी सबके उत्पादनमूलक उद्योग संचालन कर आग्रह केलनि। ओ युवा सबके विदेश जाय सँ रोक सकबाक वातावरण बनाबऽ सकला पर मात्र देश समृद्धिक दिशा में आगा बढ़बाक सेहो बतौलनि। कार्यक्रम में प्रदेश नंबर 2 आर्थिक मामिला तथा योजना मंत्री विजय कुमार यादव संघीयता विरोधी सब विभिन्न किसिमक भ्रम फैला रहल कहैत कर्मचारी तंत्र सेहो संघीयता के आत्मसात कर नहि सकल बतौलनि। कार्यक्रम में उद्योग व्यापार संघ गोल बाजारक नवनिर्वाचित अध्यक्ष भरत अग्रवाल गोल बाजारक व्यापार के नयाँ ऊंचाई में पहुंचबैत व्यवसाय के मर्यादित आ व्यवस्थित बनेबाक प्रतिबद्धता व्यक्त केलनि। कार्यक्रम में सांसद लीलानाथ श्रेष्ठ, पूर्व मंत्री अजय शंकर नायक, प्रदेश सांसद सब रामकुमार यादव, जगत प्रसाद यादव, गोल बाजार नगरपालिकाक प्रमुख देवनाथ शाह लगायतक सहभागिता छल। बिहा पंचमी के दिन जनकपुर धाम में 72 पैकेट मार पकड़ायल धनुषा प्रहरी जानकारी देलक अछि। अपन टेलीविजन संग बातचीत में धनुषा प्रहरी नायब परीक्षक डीएसपी दीपेंद्र शाही बिहा पंचमी के दिन 72 गोटे पकड़ायल जानकारी देलनि अछि। पकड़ायल में 44 पुरुष आ 28 महिला अछि। डीएसपी शाही तीर्थयात्री के चाप के ध्यान में राखि कऽ सुरक्षाकर्मी परिचालन केला सँ छिटफुट घटना बाहेक बिहा पंचमी सफलतापूर्वक सम्पन्न भेल बतौलनि अछि। एहि वर्ष बिहा पंचमी में 3200 सँ बेसी सुरक्षाकर्मी परिचालन कयल गेल छल। नेपाल सरकार सेहो अंतर्राष्ट्रीय हवाई उड्डयन वाहक लेल निश्चित नियम सब एकीकरण करबाक महासंधि मॉन्ट्रियल महासंधि लागू करऽ लागल अछि। संस्कृति, पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्रालय काल्हि काठमाडौँ में पत्रकार सम्मेलन कऽ कऽ आइसँ ई महासन्धि लागू करऽ लागल जानकारी करौलक अछि। अन्तर्राष्ट्रिय नागरिक उड्डयन संगठन अपन सदस्य राष्ट्रिय सबके पत्रचार केला बाद ई महासन्धि शनिदिनसँ नेपालमे सेहो लागू करऽ लागल संस्कृति, पर्यटन तथा नागरिक उड्डयन मन्त्रालयके सहसचिव बुद्धिसागर लामिछाने जानकारी देलनि। ई महासन्धि नेपालमे रहल अन्तर्राष्ट्रिय वायु सेवा कम्पनी सभक लेल अनिवार्य लागू कयल जाइत। महासन्धि लागू भेला बाद नेपालक अन्तर्राष्ट्रिय हवाई उडान करऽवला यात्रु सभक विमान दुर्घटना भऽ कऽ जान गेला पर अन्तर्राष्ट्रिय मापदण्ड अनुसारक क्षतिपूर्ति पेबाक व्यवस्था रहल सेहो सहसचिव लामिछाने जानकारी देलनि। यो सिस्टम आफै यो दिए त्यसपछि हेग प्रोटोकल अन्तर्राष्ट्रिय वायु सेवा कम्पनीहरूको हकमा भोलिदेखि यो लागू हुन्छ। अब यो लागू भइसकेपछिको बेनिफिट भन्दा पनि एउटा एस्युरेन्सको कुरा हो। अब यो चाहिँ तत्काल के छ भने हामीले लाइभली लिन सक्ने अवस्था के छ भने हामीहरू यात्रामा जुन ब्यागेज हरायो, डिले भयो, अब टुटफुट भयो, यो अवस्थामा हामी डाइरेक्ट एउटा बेनिफिट हुन्छौँ भने कुनै दुर्घटना भयो र मृत्यु हुन पुग्यो यात्रुको भने यात्रुको चाहिँ हकवालाले एउटा अन्तर्राष्ट्रिय मापदण्ड अनुसारको क्षतिपूर्ति त्यो दाबी गर्न पाउने र त्यो चाहिँ एउटा अब विभिन्न मोडालिटी छ यो पेमेन्टको, त्यसमा बिना कुनै झन्झट अब कतिसम्म पाउने, अब अदालती केसमा गयो भने कसरी पाउने भन्ने यसरी स्पष्ट व्यवस्था गरेको अवस्था छ। त्यो हेग प्रोटोकलको। एहिसँ पहिने अन्तर्राष्ट्रिय उडान करऽवला नेपाली नागरिक सभक उडानके क्रममे विमान दुर्घटना भऽ मृत्यु भेलो पर हुनक परिवार अन्तर्राष्ट्रिय मापदण्ड अनुसार क्षतिपूर्ति पाबसँ वञ्चित होइत आयल छल। आब ई महासन्धि लागू भेला बाद अन्तर्राष्ट्रिय उडान करऽवला नेपाली यात्रु सब सेहो अन्तर्राष्ट्रिय मापदण्ड अनुसारक क्षतिपूर्ति पावत। सरकारी वकिल सभक दोसर राष्ट्रिय सम्मेलन पुस 8, 9 आ 10 गते काठमाडौँमे होबऽ लागल अछि। महान्यायाधिवक्ताक कार्यालय काल्हि काठमाडौँ पत्रकार सम्मेलन कऽ कऽ नेपालक सरकारी वकिल सभक दोसर राष्ट्रिय सम्मेलनक कार्यक्रम विषयमे औपचारिक जानकारी करौलक अछि। पुस 8 गते राष्ट्रपति विद्या भण्डारी काठमाडौँ राष्ट्रिय सभागृहमे ई सम्मेलनक उद्घाटन करबाक कार्यक्रम तय कयने महान्यायाधिवक्ता अग्नि प्रसाद खरेल जानकारी देलनि। 3 दिन धरि चलऽवला सम्मेलनक समापन उपराष्ट्रपति नन्द बहादुर पुन पुस 10 गते करत। दोस्रो राष्ट्रिय सम्मेलन 75 साल पौष 8 गते सुरु हुनेछ। सम्माननीय राष्ट्रपति श्रीमती विद्यादेवी भण्डारी त्यो उद्घाटन समारोहको प्रमुख अतिथि हुनुहुनेछ र उहाँले त्यसको उद्घाटन गर्नुहुनेछ। यो सम्मेलन 3 दिनसम्म चल्नेछ, 8 गते, 9 गते र 10 गते। 10 गतेका दिन यो सम्मेलनको समापन सम्माननीय उपराष्ट्रपतिद्वारा हुनेछ। यो बिचमा सम्मेलनको निम्ति सम्मेलनलाई वस्तुगत बनाउने, सम्मेलनलाई सुव्यवस्थित बनाउने, सम्मेलनसँग सम्बद्ध विभिन्न विषयहरू तोक्ने र सम्मेलनलाई आकर्षक बनाउने सम्पूर्ण कामहरू यहाँको आयोजक समितिले गरेको छ र सबै साथीहरू त्यसको निम्ति लाग्नु भएको छ। यो सरकारी वकिलको राष्ट्रिय सम्मेलन हो। सरकारी वकिलको राष्ट्रिय सम्मेलनले निश्चित रूपमा कुन बेला कुन विषयवस्तुहरू बोक्छ भन्ने कुरा, तात्कालीन अवस्थामा त्यसको आवश्यकता के हो, के विषयवस्तुहरू अगाडि आएका छन् भन्ने कुराले नै त्यो कुरा निर्भर गर्छ। सम्मेलनमे नयाँ मुलुकी ऐनक प्रभावकारी कार्यान्वयनके लेल संहिता सब धारणा तय करबाक उद्देश्य राखल गेल अछि। सम्मेलनमे महान्यायाधिवक्ता 23 गोटे, सह महान्यायाधिवक्ता सहित 379 गोटे सरकारी वकिल सब सहभागी हैत। वैज्ञानिक आ वस्तुनिष्ठ अभियोजन अपराध संहिताक प्रभावकारी कार्यान्वयन मूल नाराके संग आयोजना होबऽ लागल इस सम्मेलनमे 80 गोटे सँ बेसी प्रतिनिधि सब पर्यवेक्षक रूपमे सहभागी हेबाक सेहो महान्यायाधिवक्ता कार्यालय जनौलक अछि। भारतक कर्नाटक राज्यक जामराजनगर जिल्लामे शुक्र दिन मन्दिरक प्रसाद खेलासँ 11 गोटेक ज्यान गेल अछि। 1 दर्जन बेमारक अवस्था गम्भीर रहल आ करिब 70 गोटेक मैसूरक विभिन्न अस्पतालमे भर्ना कयने भारतीय सञ्चार माध्यम जनौलक अछि। ई घटना सोलावडी गाउँक किचुकुट्टी मारबा मन्दिरमे अछि। प्रसाद नहि खायल मरिअब्बा नामक एक व्यक्ति पूजा सकल बाद प्रसादक रूपमे पुलाव देल गेल छल। पुलावमे गन्ध आबि रहल छल। ई पुलाव खायल ओहिके बाद हुनका सबके पेटमे दर्द करऽ लागल आ वाकवाकी शुरू भेल छल। मन्दिरक आसपासमे प्रसाद खायल कौआ आ अन्य पंक्षी सेहो मृत भेटल अछि। मुख्यमन्त्री एचडी कुमारस्वामी फूड पोइजनक दुर्भाग्यपूर्ण घटना गाँव में भेल बतौलनि अछि। बीमारक उपचारक लेल मडिया आ मैसूरक अधिकारी सबके निर्देशन देल गेल ओ बतौलनि अछि। फोरेंसिक लैब अधिकारी सब जांचक लेल प्रसादक सैंपल लगल बतौलक अछि। प्रारंभिक अनुसंधान में प्रसाद में कीटनाशक औषधि मिसौने आशंका केलक अछि। अब खेल समाचार। एभरेस्ट प्रीमियर लीग T20 cricket में साविकक विजेता विराटनगर वॉरियर्स पराजित भेल अछि। शुक्र दिन भेल खेल में विराटनगर चितवन टाइगर्स संग 5 रन से पराजित भेल अछि। टीयू क्रिकेट मैदान में चितवन देल 197 रन के लक्ष्य सहित जवाबी बैटिंग कयने विराटनगर 20 ओभर में 8 विकेट गुमा कऽ 191 रन बनाब सकल। विराटनगर के लेल हांगकांग बैट्समैन बाबर हैत 90 रन के अर्धशतकीय इनिंग्स खेलला बाद टोली के जीत दिलाब नहीं सकल। आक्रमण के बैटिंग केने बाबर 42 बॉल में 8 छक्का आ 5 चौका प्रहार केलनि। चितवन के ललित सिंह भंडारी 4 विकेट लेलक। एनाई सागर ढकाल 3 विकेट लेलक। एहिसँ आगू टॉस हारि कऽ पहिल बैटिंग कयने चितवन पूरे 20 ओभर खेलै 4 विकेट गुमा कऽ 196 रन बनौने छल। चितवन के लेल इंग्लिश बैट्समैन जोन सिमर्स 78 रन अर्धशतकीय इंग्लिश खेलल। एनाही दीपेंद्र सिंह एरी 32 रन जोड़ैत ओपनर संदीप सुनार 30 रन बनौलक। विराटनगर के लेल करण केसी, बसंत रेग्मी, पारस खड़का आ भान मिकरल 1 विकेट लेलक। जीत संगे 5म स्थानक चितवन 4 खेलसँ 2 अंक जोड़ल अछि। जीतल बाद अगिला 3 खेल में लगातार हार बेहोरल चितवन प्ले ऑफ में पुगबाक संभावना कायम राखल अछि। तेसर स्थानक विराटनगर सेहो प्ले ऑफ संभावना कायम रहल अछि। विराटनगर 4 खेलसँ 4 अंक जोड़ल अछि। व्यस्त अपन समाचार ठाम सम्पन्न होते। पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टेलिभिजन। नमस्कार।